आ स्कूल जा रहल छै। आइ 26 जनवरी छै, आइ तते ने प्रसाद खेबै से हद से वाजिब खेबै। ले झुनलाल। हाँ। ले, कतऽ जाइ छी ले? स्कूल जाइ छियै। स्कूल जाइ छी? आ 26 जनवरी नहि छै? आ 26 जनवरी छै? हाँ। ताहि दुआरे तऽ देखलियै बहुते छोला सबके जाइत झंडा लऽ के। ए, हमरा सबसँ पहिले चलि गेलै बहुते। बुझी ले, हमरा कोनो पताए नहि चले। छुआत कहिए छोरा सब कतऽ जाय झंडा लऽ के। ए, नारा लगबैत गेलै। तऽ चल, हमहूँ चलै छियै। चल स्कूल, स्कूल चल। चल तो। हाँ। आ झंडा दियो। झंडा। आ ड्रेस सब नहि पहनबही? ए, झंडो नहि एखन नहि देले छै। तब स्कूल जाबही? एना कना। हाँ। दलिया छै नहीं होला तऽ की भऽ गेलै? ए, बोल वाला हम झंडा कोन हम लेबै तऽ हमहूँ मारि खेबै तऽ मास्टर देबै तऽ मारतै। दे ने, दे छै आ, न न, हम नहि देबो। नहि देबी? न, ड्रेसो कारण मारै छै, ड्रेस सब पेन्हऽ पड़ै छै। तऽ ठीक छौ, हम अखनते के अखनते जाइ छियै, मायके कहबै हमरा झंडा खरीद देतै। हँ, हम जाइ छियै तुरन्ते। तऽ अभी ने? हँ, आबै छियौ, तू चल, हम आबै छियौ। ठीक छै। 26 जनवरी आज है, 26 जनवरी आज है। जा रहल छै स्कूल पर। आइ धूमधाम से 26 जनवरी मनेबै, आइ बुनिया आइ खूब खेबै। गे दाय, गे दाय, ठंडियोमे जारनि काठी नहि सुखैत रहै है। बड़ दिक्कत होइया हमरा जारनि काठिके। दोसर से मांगि के लऽ लिअ बाबते, तब जाके भनसा भात करबै। आय, केना की करू एहन ठंडीमे हम? है, एक तऽ अपने चलि गेलखिन बाहर, बाहर चलि गेलखिन। आय, पैसा कौड़ी नहि पठाबै है के केना की करबै हम? केना के घर दुआर चलेबै से कुछो नहि फुराइया। एकटा पैसा कौड़ी हाथ पर नहि यऽ। केना के की करबै? की खाना पीना बनबियै हम? खाली चाउरके सिवा आओर कुछ हैये नहि घरमे। आँय, आ ओ छौड़ा जे हमर बेटा अयतै तऽ कहतै, माय गे माय, खाना दे। कहाँ से देबै हम? एक काम कर, खिचड़िए टभका दै छी। मैगे, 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 की कहले छी? कहलियै खिचड़ी बना दै छी, खिचड़ी खा लीता। खिचड़ी बनबै छी? हाँ। कहलियो कि ई सब छोड़, कहलिए एनी आना। देखी, देखी, कथी? एनी आना। अरे, भनसा कर देना, खिचड़ी बना जो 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 जो, तोला मालूम जमत की आई की जाय? हाँ, तोला तो कोनो मालूम है ना जा गाना। रहते किया कते निक, तऽ शुक्र दिन छै। चुकल दिन छै तऽ की बगले हम दिन तोलबे पुजलिया। तऽ कथी पुछलियै न? कहाँ कुछो छै आइ। छै नहीं, आई कते बलगा त्योहार है कल नहीं तोला पता जा। अरे। हाँ। छठ दिवाली तऽ हैये नहीं। तू कहै छी कते बड़का त्योहार है। कहाँ है छठ दिवाली? ना होली, ना छठ, ना दिवाली, कुछो नहीं छै। तो उन्हें ना, उन्हें ना, उन्हें जाने तोला पता लो कर। कैला तू गुंगुआई लगै छै? कथी छ? आए तो 26 जनवरी, हाँ, स्कूल में झंडा फहराला जॉब। ओ, 26 जनवरी है? हाँ। तऽ बेटा, तू एहिमे की करबह? ई कहलियै तऽ ओकरा कि खातिर है जे कि पढ़े लिखे स्कूल में जाय है पढ़े ला, तेकरा ला है। हम नहीं जाइ छियै। हाँ, हम कहलियै कि माय चौक के देखलियै हे, बोल गाँव के चोला सबके देखलियै चल चल झंडा लोग के आ स्कूल जाइत, बुझली? आ उन्ने जूना लाल, जूनो लाल के देखलियै दलिया पेल के आ झंडा लोग के स्कूल जाइ छलै। हाँ। की करबही तऽ? हम लोग कहलियै, हम लोग एगो दलिया कीन दे आ एगो झंडा कीन दे ने, हमहूँ जेबै हम स्कूल झंडा फहराबै लए। ड्रेस कीन दियौ तोरा? हाँ। अरे बाबू, केहन बात तू करे छै? आँय, एगो रुपया नहीं हाथ पर हमरा। की घर में बनाइब सुनाइब, की तोरा खिएबो पिएबो? तोरा हमरा अपने टेंशन होइया आ तू कहै छै ड्रेस कीन दे। आँय। जो ने बता जो स्कूल जब झंडा फहराबै लए तऽ हमरा बुनिया देते काल्हि पर जादी। अरे बाबू, जे गेलै तेकरा जाय दह। जेकरा पैसा करी से ड्रेस पहन के झंडा खरीद के जाही, अपन स्कूल में झंडा या। फहरावे, लेकिन हम कहाँ से दियाओ? हमरा कम से कम झंडो कीन दे, हम जायब झंडा लऽ के स्कूल। कहै छी एक रुपया नहीं हाथ पर, तो हम कहाँ से एकरा झंडा कीन दिए? जो आज 26 जनवरी है, झंडा फहरेबै। तो हमरा लग कहाँ पैसा? कहाँ भेजे हो बाप से तोरा पैसा दियो हम? कतौ छै दे हमरा। कहै छी तोहरा बजाने होते। नहि देबै, नहि देबै, नहि देबै, जब तक फेंक देबै हम। तो फेंक दे जा। फेंक देबै, बजा ले। अरे कर दे ना, बोल कर दे देबै घरे। हम जब तक जो जो ए के त या कते जिदाई छोरबा छै। जब तक फेंक देबै हम, ले ले ले। देखै छी, देखै छी, देखै ले ले, जो जो जो। छोड़ दे ना। कैला बदमाशी करे छै? कैला दे बदमाशी करे छै? बस। हमरा झंडा कीन दे। चुप चुप चुप, अते नहीं परेशान कर दुख। नहि। तू हम अतऽ बैठ। झंडा फहरेबै। सुन ना तऽ हमर बात तऽ सुन। तू अतऽ कनि बैठ, हम आबै छी टोला मोहल्ला से। ठीक है, हमरा झंडा कीन देबी ना? हाँ हाँ, कीन देबो। देखै छियै, अगर केकरो पास पैसा होतै तऽ हुनकासँ हम 500 1000 रुपया कर्ज मांगि के अबै छियै अंगने में रह ठीक आ जो आ तू कहूँ जिद के लग बाल बच्चा कते जिद कर लगे छै हमरा परेशान तू कऽ दै छै जा जा अंगने में रहिह नहीं कतौ जी है हम अंगने में छियै हमरा झंडा जल्दी चमकिन के आनि दे हाँ। ये अब हमरा झंडा आइते नाम नाम अब तो हम जेबै झंडा पला बोला ओए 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 अब तो 26 जनवरी मनेबै स्कूल में बुनिया खूबे के अबै ओए ओए गे दाय गे दाय, ठंडी में कितनो चाय पिए छी तऽ मन नहीं भरे है, जेना बुझाय कि ठंडा से ठुठुर रहल छी, कते ठंडा लागे है। गे दाय गे दाय, आह गैमिया गैमिया, कते ठंडा भऽ गेलै है। ई ठंडा में की करतै लोग, मरबे ना करतै। आह, चाय पिए के बाद आब बुझाया कि कनी देह हमर गरमायल है। बम्मा वाली दीदी छथिन? बम्मा हाँ, वाली। चाय पट्टी वाली। चाय पिए छथिन? हाँ, आउ ने, बैठू ने, चाय बनाबै छी, अहूँ पी लेब। नहि नहि नहि, हम चाय ताय नहि पीबै, बैठू। कहलहुँ हँ कि कोनो काज से एलियै की? हाँ, काज छलै एगो। कोन काज? कहलियै एगो मदद करितहुँ हमरा। कोन मदद? 2000 रुपैआ जे हमरा दितहुँ। बुझौ। कियाकि देखियौ हे, अहाँ तऽ जनिते छी कि जहियासँ अहाँके दियोर बाहर गेलखिन तहियासँ पैसा कौड़ी नहि पठाबै छथिन आओर आइ 26 जनवरी छै, सब बच्चाके देखै 26 जनवरी है, तें तऽ हमहूँ जा रहल छी घूमे ला। फंक्शन है, हमर घरवाला के दोस्त फोन केने छलै है, ओतऽ जायके है, ताहि दुआरे देखै छियै नयका साड़ी ताड़ी पहिर लेलियै है। अच्छा, बड़ नीक आ बात है। ओकर भने जाउ, घूमू दोस्त जे फिरू। छथिन ने से फौजी छथिन, तऽ ओ। वएह बजेलखिन हँ, तऽ ताहि दुआरे हम भी जा रहल छी। फौजी भाईजी। खाना पीना बनेलियै, खा पी के जायब। अच्छा, कहलहुँ, सुनू ने। कनि दू की? हजार रुपैआके मदद करू ने। हे, हमर बच्चा देखै है दोसर बच्चा सबके लबका लबका कपड़ा पहिरने, स्कूल ड्रेस सब, झंडा सब लेने, तऽ बड्ड कहनी हमरो कहै है से हमरा कीन दे, स्कूल ड्रेस लाबि दे हमरा, से सब कहै है, तऽ कनि अगर देखू मदद जे चौरापट्टी करतियै वाली, अहाँ। हम अहाँ से झूठ फूस किया बजब? हम अहाँके खोलिए के बात बताबै छी। हम ई लगानी लगाना बंद कऽ देलियै। आ वैसे भी देखै छियै टोला मोहल्लामे सब धोचिया सबके पाइ दै छियै, तऽ ओ धोची सबसँ पाइ जे मांगे ला गेलहुँ तऽ ओ धोची सब हमरे गारि दै है। ताहि दुआरे हम ई लगानी तगानी लगाना हटा देलियै। हम लगानी तगानी नहि लगाबै हम छियै। एहन नहि करब हे, हम एहन नहि करब। हम अहाँके पैसा दऽ देब, लौटा देब, दऽ दिअ ने हे। देखू। बड्ड कहनी है हमर। पैसा देब, लेकिन एगो शर्त राखे पड़त। कथी? हमरा गारंटी में कोनो सामान देबे पड़त, या कान में के या मंगलसूत्र या कोनो भी गहना है, हमरा गारंटी में देबे तभी हम विश्वास करब, नहीं तो हमरा विश्वास अब सब पर से उतर गेल हँ। ठीक छै, कोइ बात नहि, हम दै लए तैयार छी। लाउ। अपना बेटा खातिर तऽ हम कुछो कर लए तैयार छी, तऽ ई तऽ गहनेके बात छै। ई लिअ। पूरा पक्का पता है ना कि अहाँके सोने के है? सोने के है, हमर शादीके टाइमके हमर मम्मी देने रहै, सेहा छै। ठीक है, जहिया अहाँ पाइ हमरा दऽ देब तहिया हम देब, आ नहि देबै पाइ तऽ बुझि जा, बुझि जायत गहना अहाँके। अच्छा, ठीक छै, 2000 रुपया दऽ दिअ। हे भगवान, केना केना कऽ की की करि कऽ हम अपन बेटाके खुश राखऽके कोशिश करै छी, खुश राखऽके। खैर, जाइ छियै आ सब बच्चासँ नीक कपड़ा खरीद कऽ अपन बेटाके हम देबै, सब बच्चासँ। देख लू, पूरे पाइ यऽ, आ टाइम से हमरा पाइ दऽ जायब। ठीक छै, दऽ देबनि टाइमसँ पैसा। हाँ। ठीक छै, दऽ देबनि। सारा दुनियामे कोइ नहि मिले, एगो हमही मिलै छी। दऽ देबनि, किया ने बजै छथिन। जाउ ने तऽ बुझौ, भोरे भोरे 26 जनवरी के दिन में ई पैसा लेवे ला चलि आबै है। कते अच्छा हम तैयारी उयारी होके सोचली कि पार्टी फंक्शन में जायब, एहि दोसरे तेवर देखावे ला चलि एलै। जा रहल छी, काम धंधा कऽ के अपना पार्टी में चलि। अखन तक नहि हमर में आयल, कखन जेबै हम झंडा लऽ के स्कूल आय? चुप चला, चप्पल जादी का लेते, चपटा चेंज जेते तब जेबै स्कूल। बाबू चुनालाल। ने। हाँ, ई देख। झंडा। हाँ, झंडा। ए, नाम नाम झंडा पहले, ओए ओए ओए, नाम। आ, नाम झंडे ना। नाम नाम आय। नवका कपड़ा लगा तोरा ला हम। नवका कपड़ा? हाँ। कहाँ गई? दिखाई नहीं गई नवका कपड़ा के। ए, ए, नाम नाम नवका कपड़ा पहन पर। आया देखो। अरे उजरा बाप शर्ट। रे बाप। करिकबा कोट आ करिकबा पैंट आ उजरा शर्ट, देखो। ये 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 हमला लाए में आगे। हाँ हाँ, हमर बेटा पहिर, धाई बार पहिर लेते। नाम नाम हम पियल के जब स्कूल नवका कपड़ा, नाम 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 नाम। ओए ओए मैं आगे दल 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 हम पहले छे दे दे। हाँ, ओए ओए। ई तो पैंट पैंट आ पेल के आ तकल बाद देखा देबै हम स्कूल में जाके। चला जब हमला खिचियाबै छलै ना तोला नहीं दलिए छो, दलिए छो नहीं हो। आ देखी दलिए छो से बेची महंगा वाला कपड़ा, महंगा है ना? बहुते महंगा। हाँ। 1500 में सब जाके भेलै या। नवका कपड़ा पेल के जेबै तऽ सब सब कहतै चला चल। ले चलबे नवका तोरा कपड़ा कपड़ा पेल के। केकरो स्कूल में होबो नहि होतै। सही बात केकरो नहि कहिया। होतै। हाँ। हाँ, पेल ला। पेल देला, पेल देला। कोटो पहिर लिहा। या। ओए, ओए। या। एक में, एक ये पेंट पेल के पेल ले लिए गे। खोल ली त ना। अच्छा कोई बात नहीं, एबे नहीं स्कूल के तब खोल लेबे की? ठीक छै। हाँ। के दाय कपड़ा खरीद के आनि देलियै, झंडा आनि देलियै, कते खुश हमर बेटा है, कते खुश। हम तऽ चाहै छी कि सब दिन हमर बेटा एहने खुश रहे, कहियो कोनो चीज ला नहि ललाय, लेकिन की करू अपना हाथमे छै। अरे सबसँ बड़का तऽ गरीबी छै, जेकि हम गरीब छी, कोनो सामान जल्दी कतहुसँ पूर्ति केना करि पेबै, केना। बाबू ई ला झंडा आ जा स्कूल चल जा सबेर सकाल जा। लागे हम केहन लागै छियै देखी ना। हमर बेटा तऽ आब हीरो लगै छै। हीरो लागै छियै ना? हीरो लगै छै। जा। ए मैं टोपी ने नहीं खोलबे गे, ठंडा है। ठंडा के मौसम छै ना, ठंडा लागि जेतै। हाँ। आ, आ। आ। हमर बेटा कते सुंदर लगै हीरो सन के। आय आ बड़ सुंदर लागै छै ना? हाँ बड़ सुंदर लगै छै। आब सबसे नीक लगबै स्कूल में। जा, हाँ, अब हम तू- जइयो मैं। जा जा। ठीक तू हो। स्कूल जा। हम जाइ छियौ, गोर लगै छी। हमको बाबू हमर जुग जुग दिया। जाइ छियौ, जाइ छियौ। हमरा लग पढ़ा लेने कते खुशी खुशी स्कूल गेलै। आँय आब हमर बेटाके कोइ ताना नहि मारतै कि तू गरीबके बेटा छै, स्कूल नहि एलै, ई नहि केलै, उ नहि केलै। खुशी खुशी अपन जेतै ओहो, 26 जनवरी सब साथी सबके साथ मनेतै। नाम नाम आइ तऽ मजा आबि गेलै, प्रसादियो खूब खेलियै आ पानियो में लऽ लियै आ जाइ छै माइयो के दऽ देबै। आइ झूनालाल। हाँ। ले चला स्कूल। ए झंडो फरहा गेलै। झंडा फरहा गेलै? हाँ, प्रसादियो खूब खेलियै आ लाइयो ले देखै छी। ए भाई एते बुनिया देलको तोरा स्कूल में? तऽ आओर की? ए, तऽ हमहूँ जाइ छियै, कोई बात नहि, झंडा फहरा गेलै तऽ की भऽ गेलै? आब केना देतौ, आब तऽ बंद भऽ गेलै। ए अखन के बंद हेतै, अखन चल जी तब एबे करतै ना। हाँ। जाइ छियै पंचायत जो में हम जाइ छियौ घर। हाँ तऽ जो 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 जो। हाँ, तऽ ठीक छै, हम जो। तू चलि एला तऽ की भऽ गेलै? हम जाइ छियै चल जी के कहबै कि झंडा फहरा गेलै तऽ की भऽ गेलै, पंचायती दऽ दिअ हमरा, हम दुनू के जाइ छी। बहुत लेट हो गया, बहुत लेट हो गया एकदम। लोग कर देते हैं। यो चलियो, यो स्कूल बंद कर देलियै। हाँ स्कूल बंद हो गया, पता नहीं है 26 जनवरी था आज, सवेरे आना चाहिए ना। चल तो हम तो एबो नहीं केलिए, झंडो नहीं फहरेलिए, तो केना बंद कर देलिए? चल जियो। तो तुम्हारे लिए खोल के रखता अभी हैं? नहीं चल जी के बात ई छले कि हमरा माय के पास पैसा सब नहीं ने चले, तो कतो छै अरे कर्जा। पैसा नहीं था वो हम जानेंगे हैं? चल। सवेरे आना चाहिए था ना। कर्जा मांग के आनलकै ना तऽ उएह के झंडा खरीद देलकै आ देखै छै स्कूलियो देले छै, नहीं छलै तऽ स्कूलियो देले छै, हमरा कपड़ा आनि देलकै नबका। वो तो बराबर है, लेकिन अब बंद कर दिए। कहलिए कि चल झंडा फैला गेलै तऽ की भऽ गेलै, कम से कम प्रसादी दऽ दिया ताकि my नंग लऽ जेबै तऽ my देखते तऽ कहते हाँ झंडा हमर बेटा प्रसादी पूरा वितरण हो गया, प्रसादी प्रसादी नहीं बचा है अभी। ठीक है हो गया वितरण, क्लोज कर दिए। ठीक है। अब नहीं हेतै। हे भगवान कते कुची कुची हम घर से एलो, my हमर नबका कपड़ा खरीद देलक, झंडा खरीद देलक, कहलकै जो बौआ तू झंडा पले नहीं आ। आ 26 जनवरी के दिन में हम झंडो नहीं फैला पेलू, झंडो नहीं फैला पेलू। सब जगह ई छै कि हमरा एते ने गरीबी छै कि गरीब के कारण आइ हम झंडा ठीक से नहीं फैला पेलू। गरीब भेनाइ खराब छै कि आइ गरीबो के जिंदगी कोनो जिंदगी नहीं होइ छै। आइ जे हम लोग my बाबू के पास पैसा कौड़ी लैता तो हम लोग पास चुंदल दलिए लैता, झंडा हाथ में लैता, चबियल चका ले तू झंडा पला ले तू। अच्छे हम झंडा नहीं पला पेलू, 26 जनवरी के दिन में हम झंडा नहीं पला पेलू। स्कूल लग बैठ के कह रहल छी, 26 जनवरी के दिन में झंडा पला के पलचादियो नहीं केलहुँ। पंचायतियो नहि केलक।